आइ हमरा सबके मैथिली फिल्म कलकतिया वाली जयनगर में चल रहा है कि अखन तक हम सब खानो नहीं खैने छी, बिलीव करबै अहाँ सब। नमस्ते नमस्कार प्रणाम साथी सब, जय Siya Ram. Welcome to my blog Ishika Maithili blog. तो अहाँ सब टाइटल देख के बुझे गेल हेबै कि कथी के ब्लॉग है। तो ई ब्लॉग एकदम जयनगर के ब्लॉग है, जतऽ हमरा सबके फिल्म कलकतिया वाली लागल छलै, अखन उतरि गेल है और लागल छलै तहियाके ब्लॉग है। हम ब्लॉग नहीं रिलीज कर सकली, एडिटिंग करैके टाइमे नहीं छलै। एक तऽ हमर मन खराब कनि मनि और ताहिके बाद कामके प्रेशर एते, दीपावली छठि सबके गीत सबके वीडियो सबके सब चीज रेडी करैके छलै, ताहि दुआरे ओहिमे बहुत बिजी भऽ गेली। तऽ अहाँ सबके समक्षमे ई वीडियो ई ब्लॉग मतलब डिले भऽ गेलै, लेट भऽ गेलै, ताहिके लागि I am so sorry. तऽ हमसब निकलि रहल छी जयनगरके लेल, कैलाकि हमरा सबके फिल्म कलकतिया वाली रिलीज होइ छलै। तऽ चलू साथी सब ओतऽ जाके सब किछु देखायब। बाय बाय देबू, बाय। चल ना चल ना चल। तऽ साथी सब अहाँ सब तऽ बुझि गेल हेबै हमसब कतऽ जा रहल छी, जयनगर। आइ हमरा सबके मैथिली फिल्म कलकतिया वाली जयनगर में चलि रहल है किसान भवन के हॉल में, नगर पंचायत के बगल में। तऽ ओतहि जा रहल छी हमसब सुबह सुबह भोरे भोरे। और ई ब्लॉग जे अखन देखै छी, यदि देख रहल छी तऽ ओना फिल्म तऽ चलि गेल रहत, ई ब्लॉग अतै तब तक तैयो चलित रहतै। तऽ यदि अहाँ सब नजदीकमे छी तऽ जाकऽ जयनगरमे देख लेब, नगर पंचायतके बगलमे टेम्पू स्टैंड लग किसान भवनके हॉलमे बहुत नीक फिल्म है, अपन मैथिली भाषाके फिल्म है, जाकऽ जरूर देखब साथी सब। और ओतऽ जाकऽ हम अहाँ सबके सब देखायब कतऽ की केना है, पब्लिक सब रिएक्शन सब चीज देखायब साथी सब। तऽ चलू, हाय नमस्ते प्रणाम। अहाँ सब कते खुशी छी आइ अपन बिहार में जयनगर में लागि रहल है कलकतिया वाली फिल्म, कते खुशी छी, कते एक्साइटेड छी अहाँ सब? बहुत ज्यादा ना। हाँ, अब नेपाल में देख लिए पब्लिक सबके रिव्यू, अब एक्साइटेड रहिला छी कि नेपाल इंडिया में बिहार भारत में हाँ पहली बेर लागा जा रहल छै, तऽ ओहि के दर्शक सबके की उत्साह रहै। ओना तऽ भारत के दर्शक सब तऽ बुझले बात है कते प्रेम करे छथिन, मतलब अपना सबके काम के। आइ अब जाकर प्रत्यक्ष देखबै, प्रत्यक्ष एहो ला हम एक्साइटेड छी कि आइ भारत में पहिल बाजी प्रत्यक्ष दर्शक से भेंट करबै, एहिके लागि हम एक्साइटेड छी। की मनसा? ए मनसा, मनसा गेल। हेलो गाइस, आओ अहाँ सब जयनगर, जयनगर में भेटै छी। ओतै जाके होटल में तैयार होतै, अखन लडवा जा रहल है कलकतिया वाली ओतऽ होतै। साथी सब तऽ पहुँच गेल छी एतऽ हमसब अखन किसान भवन लग आयल छी। किसान भवन ये है किसान भवन, लेकिन अखन सबसँ पहिले होटल जा रहल छी कैलाकि अविनाशो तैयार होतै और ताहिके बाद एबै हमसब एतऽ, फिल्म शुरू होतै तखन। साथी सब चाय चलि आयल है, चाय। हाँ चाय पी रहल छी कतऽ? जयनगर में। एहन टेस्टी चाय भेटत से बात छोड़ू, सब गोटे आओ आ हमर सबके फिल्म देखू। और अखन तैयार भऽ रहल है, होटल में छी हमसब और अखन चाय भऽ रहल है, चाय होतै। अखन हमसब कुछो नहीं खेने छली, बस ई चाय पियै छी और पूजा पूजा कऽ के ताहिके बाद खाना ताना खेबै साथी सब। कॉफी देने है, वाह thank you चाय दिलते के लेल। ओके गाइस, तऽ हमसब चाय पी कऽ फ्रेश भऽ कऽ और कलकतिया वाली सेहो तैयार भऽ कऽ निकलि गेली किसान भवन के हॉल में। तऽ इहे है हॉल जतऽ फिल्म रिलीज भेल छलै। देख सकै छी अहाँ सब, सब गोरा ओतऽ इंतजार करी पब्लिक सब कि कखन फिल्म रिलीज होतै। साथी सब अहाँ सबके तऽ बुझले बात है कि हमसब कतहु जाइ छी तऽ सबसँ पहिले पूजा आजा करै छी, ताहिके बाद कोनो काम कोनो छोट हो या बड़का हो ओ शुरू करै छी। तऽ सबसँ पहिले प्रोजेक्टरके पूजा कैली, प्रसादी चढ़ैली, सब चीज कऽ कऽ अगरबत्ती देखा कऽ पब्लिक सबसँ भेट घाट कऽ कऽ जते ओतऽ गेस्ट सब आयल छलखिन सबसँ भेट घाट कऽ कऽ पूजा सूजा खत्म कैली और ताहिके बाद अगाडि बढ़ली। तो सब गोरा एक एक कऽ कऽ पूजा कैली प्रोजेक्टर के और मने मने भगवान के सबके, कैलाकि ओतऽ नजदीकमे मंदिर नहीं छलै तऽ ओतहि सब मनसँ पूजा कऽ लेली। और ताहिके बाद रिपोर्टर सब ओतऽ इंतजारमे छलै इंटरव्यूके लेल, तऽ उनका सब लग हमसब चलि गेली। अहाँ सबके इंटरव्यू सेहो देखायब, बहुते न्यूज़के आदमी सब ओतऽ आयल छलै, रिपोर्टर सब आयल छलै इंटरव्यूके लेल। और बहुत बहुत धन्यवाद उनका सबके, जते न्यूज़ लिखलिए, जते मैथिली भाषाके अगाडि बढ़ाबऽके लागि एते नीक नीक न्यूज़ लिखली और फिल्मके प्रचार कैली, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया अहाँ सब गोटे। कारण जे छै जे ओकरामे नौकर चाकर सब काज करैत रहै छै, धनिक मनिक परिवार रहै छै, आ ओहि नौकर लगसँ जे छै जे अथी होइ छै, मतलब जे काज करऽवला। सस्ता जिंदगी महंगा संतुलन दोसर फिल्म अहाँके एना देखै छी मैथिलीमे और सुबारा बाज कर लिया, तो की उद्देश्य आगे फिल्म के बनल मैथिली और एकर नाम अहाँ रखलिए कलकतिया वाली मैथिली, अगर नाम दलिए मैथिली में पिक्चर अगर बनलिए। साथी सब फर्स्ट शो ओवर भऽ गेलै, आब सेकेंड शो के तैयारी भऽ रहल है और अखन 3:30 बजि गेलै, फर्स्ट शो खत्म भऽ गेलै। बहुत नीकसँ, बहुत नीक पब्लिक, जयनगरके पब्लिक सब बहुत नीक छलखिन और बहुत हाउसफुल छलै, बहुत नीक लागलै सबसँ भेट कऽ, फोटो सब खिंचैली, वीडियो सब बनैली। आ एना होइ ककरो ककरो साथ नहि खिंचा सकै छी, कैलाकि बहुत भीड़ भऽ जाइ है ने, तऽ जेना टूट सामान सब तोड़ फोड़ होबऽ लागल, कुछ होबऽ लागल, तऽ होटल वाला हॉल वाला सब बजऽ लागल, ताहि दुआरे तऽ ककरो ककरोसँ शायद फोटो वीडियो नहि भऽ सकल, तऽ क्षमा प्रार्थी छी। नेक्स्ट टाइम जरूर फेरसँ भेटघाट होबे करतै गाइस। अखन तक हमसब खानो नहि खैने छी, बिलीव करबै अहाँ सब, कैलाकि हमसब पहिले पूजा करै छी फिल्ममे प्रोजेक्टरके मन्दिरमे, ताहिके बाद खाइ छी, लेकिन दर्शकके तते चाप भऽ गेल से आइ अभी तक पेट पूजा नहीं भेलिए। देखियौ 4 बजे लागल है, 3:30 भऽ गेलै, 4 एकटा समोसा खैलियौ नास्तामे, भूख लागल है बड़ी जोर से। निकल। तो साथी सब सेकेंड शो चलते चले तो हम सब खाना खाए के लगे निकल लिए और दर्शक सबके भीड़ बाहर देखे छी। थर्ड शो के लेल बहुत बहुत धन्यवाद जयनगर के दर्शक के, जे जे चललै जेना चललै बहुत खुशी छी हम सब, बहुत बहुत दिल से हृदय से धन्यवाद पूरा जयनगर के। साथी साहब तऽ हम सब निकलि गेली जयनगरसँ। हम 3 गोरा मात्रे आरो सब गोरा जयनगरमे रहि गेलै। आओर हम तऽ कैला जाइ छी अहाँ सबके बुझले बात है, हमर तऽ बौआके छोड़िके दिक्कत भऽ जाइत रहै। आओर बेसी गोरा रहनाइ सेहो ठीक नहि रहै, रहब फेनो रहबमे दिक्कत होइत रहै, जगहके प्रॉब्लम, ताहि दुआरे तऽ जतेक गोरा आयल छली जयनगरमे फिल्म देखैके लेल हुनका सबके बहुत बहुत धन्यवाद। कमेंटमे प्रतिक्रिया जरूर देब और यदि किनको दुख लागल है तऽ बहुत एकदम क्षमा प्रार्थी छी, हम अखन तक कहि दै छी।